आबै छै बुढ़ौरी हमर सास ई जे दुनिया भरमे घूमल फिरै छै अपना। हम तऽ अङ्गनामे रहै छियै, काम काज करैत रहै छियै, हमरा मोन नहि लागैत रहै छै। कहै छियै घरमे एगो टीवी लगा दियौ, टीवी लगा दियौ, तऽ सुनबे नहि करै छै। आइ नहि सुनतै ने तऽ सब काम छोड़ि देबै। महारानी, आ अपने ई की भऽ रहल छै जे अखन झाड़ू लगा रहल छी? कथी लग छै बड़का महाराजा इहो के तऽ बेटी? झाड़ू लगा दै रही, आब ओहो नहि लगायब। कथी भऽ बुझलियै? कथी भऽ ओकर गेलै? बाप बाप मरि गेल हन जे ओकरा शोक में तू बैठल रहबी भरि दिन? फेर फेर अपन लबत समय समय तऽ कथी भेलो तोरा गे? आँय? कथी भेलो? ई बतबू तऽ अपना तऽ भरि टोलाके छिछबै ने घुरै छियै। हम अङ्गनामे काम काज करि कऽ हम तऽ घरसँ बाहर जाइ नहि छी, हम घरमे भोर होइ छी तऽ हम जे कहलहुँ दैया से के दैया करलियै। तऽ घर के काम काज तूहे जे करबी? हम बूढ़ पुरानिया भेलियै, कनी कतौ कतौ जे छै से बैठबै उठबै ने। केना कोनो जे खेतीए के कोनो पटवने वाला के ककरो जने बन के जे छै से अरबै ला जेबै? हमरा केकरो से हमरा नहि मतलब नहि छै। हम अङ्गनामे तब काज काम करब आ तब रहब जब तक अहाँ हमरा टीवी नहि लाबि कऽ देब, घरमे टीवी नहि लगायब। जहाँ टीवी तहाँ बीबी, बस। गे कुलक्षणी, तहिने कथी गे? कुलक्षणी? हमहूँ रहियै एक दिन तोरे जगह पर। सासू एक दिन जे छै से बहुत आ, थी गै मे। यानी कि हमरो साउस रे, हमहूँ पुतहु रहियै, एना नहि कहैत रहियै टीवी देथिन माय तब हम जे छै से देखबै आ तब रहबै। अहाँ जकाँ खेलल धकलल तऽ कोइ नहि हैत साउस हमर। देखियौ, हम ठीक ठाक कहै छी जे हमरा टीवी दए दियौ आ कुछो नहि। चुपचाप घरमे झगड़ा कहलियौ झाँटी नहि की जल्दी जे छै से खाय ला ला आ हम जे छै से देखिएगा घास सब जे छै से गले हन गाय वाली गली लऽ के या। सुनू ने, एना करू ने, हाथ धो लियै ने। हाँ, ला। ओएहमे से एक घोट पानि पी लियौ पानि आ पी पेटमे लेबै। के अथी नुआ खाइ- खींच लियौ नूरी आ जाके पेटकुनिया जाके सुति रहू। ई की कहि रहल छै भैडाई के? तोरा की भऽ गेलौ? की भऽ गेलै? आँय? अरे घर में जब तक खाली टीवी पेट नहीं आएगा तब तक खाना नहीं बनेगा। की अब तो बजलै गे? बज्जर खसा देंगे घर में। टीवी जब तक रहते तब तक तू घर में खाना नहीं बनेबी? हाँ, नहीं बनेबे। सतपुरखा से बात कऽ देबो, एकदम भेंट कऽ देबो। उ जे नाकहा बाप छौ तकरा से तोरा हम भेंट कऽ देबो। अच्छा, तऽ हमरो टीवी नहि हेतै ने तऽ हमहूँ अहाँके पूरा खानदान से भेंट करा देब। कहीं नहीं पदुआ नाना के आ घर मुत्ता बाप के, कहीं नहीं नकसुरका अहें के के बाप है तऽ घर मुत्ता, कहीं नकसुरका के जे छै अहें से के भाय लऽ के है तऽ घर छर्रा तोड़ करे दो छर्रा है। कहीं बाप के जे छै टीवी लगा देतो एक ओ तऽ बेटी के बाप की नहि करै छै? हमर बाप कर्जा खेने है अहाँके आँय? ताहि दुआरे तोरा जे छै से कर्जा तोरा जे छै हम केला कर्जा खेबै? बेटी के कर्जा ओ खैले छै। बेटी के किया खेतै? बेटी के एते दाइ शादी गे शुदा दाइ। कर के जे घर में सब भेजलक, कहै कि एते मोटका ललमुनिया रुपया खर्चा अहाँके करि कऽ। पुतहु तेतेक सुन्दर यऽ जे गे my गे my, केहन सुन्दर यऽ। खानदान के बेटी लेलियै, तऽ बड़ रहबै नीक ने, यऽ। रहबै हमरो ने। बेटा के केन ओही अमी बियाह करा हाँ दियौ। तऽ रहबै ने। बाप रे बाप, अहें केहन जकाँ छै? अहें जकाँ यऽ। केहन चाही हमरा तऽ छै? सब तारीफ करै छै। अहाँ केहन छियै जे सब थुकना तारीफ ई बात जे जखनी सुनतै टोला मोहल्ला के लोग तऽ तीन लोहिया तऽ थू थू करतौ। टोला मोहल्ला में केकर बेटी पुतोह ने टीवी देखै छै? ककरा मार घर में झाड़ू ने सब टीवी झाड़ि लागल देबौ। छै? हाँ? चुपचाप घर के जे काम काज छै से बना खो। नहि बनेबै, नहि खेबै। हमहूँ घरवला के कहबै जे हमरा एते दिन से कहै छी टीवी दै लए, किया नहि दै छियै? किया कहलक जे हमर छौड़ा माय के लाबि कऽ खिला। देत? सुन, आँय? छौड़ा के नहि कही, बहुत कुछ हेतै तऽ अगिला महीना में आबि रहल छै छौड़ा। छौड़ा? हेतै तऽ दरभंगा सॉरी। चलि जइहे। हम घरवला दरभंगा के छै। कहि देलियै। सुन, दरभंगा चलि जइहे, चाहे बेनीपट्टी, चाहे मधुबनी, कहियो हेतै तऽ एक महीना में कहियो 0.3 सिनेमा जाकऽ देख लिहे। अच्छा, अहाँके के खोलि देलक? यार भतार खोलि देलक? आँय? मरबे गे, बजबी तू? तू ई बात बजबी? आँय? पुतहु छी तऽ पुतहु नहाइत रह। हम से सब नहीं जानै सास के जगह एक बेर अपना हमरा लऽ के बैस। त्रिवेणीगंज से टीवी चाही और वो टीवी के अभी अथी आयल छै, बुझलियै? हमरा टीवी लगा के दियौ घरमे आ देखियौ काम काज केना होइ छै। देखो जल्दी तऽ जल्दी हैत। ई बज्जर खसतै धोछिया आ मौगी कमे के, भातो ई मिलत। काला बत्ती एहन मौगी सब बियाह कऽ देलक तब ने हमरा घर में एकटा टंटा जाइ छै झोटा पकड़ के पोटा। बेज्जत बेज्जत है साला, बेनंगन कऽ देले कतऽ गेलै? नहि साला। गेलै, की भऽ गेलै? हे, सुनो तऽ हमर। कथी भेलन? ई किया ई हमरा देखै छै तऽ एना कऽ कानी काटि लै छै तऽ सुट तक जे छै पड़ाय किया ई तोप छथिन जे तोप? हिनका देख कऽ, सुनत पहिले, तोप नहि छथिन जे हिनका देख कऽ हम चोर नहि छियै जे मुँह मोड़ि लै छियै। हमर बेटा खेबो नहि केलक हँ, बुझलखिन? हम ओतऽ जाइ छियै ताहि दुआरे रुसि कऽ भागि गेलै। रुपैआ ई जे हमर देने छथिन, 4 साल भेलनि हैं ई धारने छथिन, हिनका लेल हम तोप छियै, एहि बात की मानथुन? एहन एहन हैं? तोप के नहि हम मानै छी। एहन एहन तोप चल चूल्ही में, चूल्ही में है। हाँ, एहन एहन सपाटी वाला तोप गप ई चल नहि करे। चूल्ही चूल्ही में उल्टे हमर रुपैआ लेने छै तऽ उल्टे कहै छै बाजल करो। उंगली नीचा। हाँ, उंगली अरे नीचा उंगली कऽ ने। कऽ। नहि तऽ ई नहि बुझथुन जे यदि ससुर दाखिल छथिन आ इज्जत के लिए ना तऽ एक बार हमरा बेइज्जत बहुत काल होइ छै। बहुत आ काल हमरा होइ छै। सबके मुँह लोक हिनका ठीक कतौ छै, नहि भेटत। हम हिनका बेइज्जत नहि करऽ चाहै छी, बुझलखिन लेकिन ना? हमर से रुपैआ कहै छियै। हमर रुपैआ अगर ई हमरा ई 2-4 दिन में नहि देथिन तऽ ओ रुपैआ हमरा देला से की फायदा छै? कहिया देथिन महीना हमरा दिन बताउ। सँ महीना दिन में देबन 100 वर्ष दैत रहियन है तऽ डेटो ई डेट ई 6 महीना से एतबा ई कहै जे छै सुनब, ई महीना जे नहि लोक के देबै। राखै छथिन तऽ ई जे हिनका नहि रहै छनि तऽ तुरते लऽ कऽ दऽ दै छथिन से हिनका से हिनका हँ तुरते दऽ दै छियै हम तुरत, हिनका हम तऽ तुरते लड़का- नहि दै छियै तऽ तुरत। एक से दू बेर दै छियै हिनका जकाँ ई दसे दसे दिन पर नहि दै अच्छा, छियै कथी दसे दसे दिन पर नहि दै छियै उठौना केने छथिन ई दसे हम दिन दू पर। चारि गो गौवा समाज के कहै दू छियै चारि गौआँ आ ताहिके बाद आ समाजके बेसी बेसी जे छै फटर फटर जकाँ हमरा लग नहि बाजू हमर धार नहि छै हमर फायदा एगो चीज कहि दै छियनि बेसी बाती फटर फटर ई बुझलखिन ना तऽ नहि देबन पाइ नहि देथिन पाइ हँ। अच्छा ठीक छै हम दू चारि गो जॉब जाने ना आ गौवा समाज के रहि एहि दुआरे ई जनानी छथि हँ। लोक कहत जे जनानी पर हाथ उठि गेलै फल्लाँ भेलै हमरा पर हाथ उठेथिन, हे, हाथ काटि लेबनि हाथ हम। काटि लेथिन हाँ, हाथ काटि गाछ लेबनि, बान्हि कऽ बुझलियै? पाती पाती दाबि देबनि हिनका दाबि देब। पाती हम पाती दाबि दाबि देबै देब, लाज बुझल कि शरम नहि नहि, लाज शरम हे फेर मुँह समझ के बाजल हे टुकड़ी से चाइन के तोड़ बत्तीसी देब। घीच लेबनि हिनका हम खींच हे लेबनि, मर्द हम ने खींच मर्द नहि लेबनि। मारै छै मौगी के हैं? जे हेतै अरे केस है फौजदारी नहि हेतै हेतै तऽ हेतै केस फौजदारी, हैं? जीवन के कारावास कऽ देबो बुझली ना जिंदा जला देबो बीच पंचायत में कराम के बांध देब आ कराम में बांध देब आ तक बाद पाइ लेब हे, जे हो जे हो 5 कट्ठा खेत छौ बुझली ने ओहि पर हम जे छै ट्रैक्टर चला देबो ट्रैक्टर जोड़ि देबो आ से देखैत रही अरे एगो हमरा पंचायत तू करा दे एहन सपरती मौगी है कि अच्छा हो हे हे मौगी उ बात सुनत है हे हे मौगी उ बात सुनत है लड़ै लेल हमरा लेल तैयार यऽ ठीक छै एखन तू बाजि ले लेकिन जहन हम गवाह राखि लेबो तहन तोरा हम गर्दन में गमछा लगा के लीढ़ी एगो एक रत्ती भी हमरा समझ नहि आबैए। काकी कतऽ छियै ये कनिया एने आउ एने आउ कहै छी कहो अहूँ आर तऽ पुतहुए छियै हँ कथी भेलैया आइ कोनो बेटी तऽ नहि छियै गाँवके पुतहु छियै लेकिन अहाँ आरके साउस मायके कहाँ आबै छै घरके काम अहाँ केलियै हन आ छोट बाल बच्चा यऽ तैयो या खेती गृहस्थीके सबके देखै लए आबै छै मतलब करैये पड़तै ने उ हमर जन्मल बा डाही हमर पुतहु पता नहि कोन जे छै से बेमारी उपतन कऽ देलकै घरमे से नहि जानि की भेलैया ये कनिया कहै छै ने भानस करबो ने कोनो काम काज करबो ने नीक बोली बोलै छै कहै छै टीवी लगा टीवी जब तक घर में नहीं रहतो तब तक कोनो जे छै से नहीं आ कोन टीवी वाला बीमारी फैल गेलै हमरा घर में आब से नहीं एना जानि। होइ छै ककरो टीवी देखैके छोटेसँ देखैत हेतै तब जाकऽ ओना देखै खातिर करैए लेकिन ओना तऽ नहि करबाक चाही आ जकरा नहि छै से ओ कतऽसँ आनतै कतऽसँ अथी करतै वएह अहाँके मुँहमे घी शक्कर कनिया देखियौ जे कतेक बड़ा जे छै से जुल्म अहाँके अगर भेटत हमर पुतहु तऽ केनी अहाँ जे छै से कहबै हमरा धोछिया पुतहुके हम तऽ नहि जाइ छी ओहि कतऽ ओहि अहाँके घर दिशा तऽ नहि जाइ छी हमरा तऽ अपने राज काजसँ हमरा फुर्सत नहि होइए आ तैयो कहियो भेटतै बाध बनमे तऽ पहिले कहि बाधो देब। बने आबै छै शौचालय बनेलियै बुझलियै 12,000 देलकै सरकार ओहीसँ शौचालय बनेलियै आ तहियासँ ओहिमे गोटा करछी चौकने रहियै हाँ, हाँ। तऽ अइले हमर पुतहु बियाह कऽ के तऽ कहलकै गोइठा करछी एहिमे किला रहतै तऽ ओकरा हटा देलियै हाँ। हटेलाके बाद ओहि दिनसँ मौगी हमरा देखऽ नहि चाहै छै भरि दिना कहै छै कि जे आब घरेमे खाओ हगौ आ भरि दिना टीवी वाला बेमारी कोन आबि गेलै हन जे टीवी देखतै तभी कोनो काम खाना तऽ नहि करबाक चाही किछु छै पुतहु छै घरसँ लए कऽ बाहर धरि राज काज करतै तब ने हेतै वएह नहि कनि कनि अहाँके भेटतै तऽ कनि जागा नहि हैत आ हेतै। तऽ कनि फबक मारि कऽ कनि हमरा अङ्गना जाकऽ कनि समझा देबै अगर समझा देबै तऽ बहुत बहुत धन्यवाद अच्छा हेतै हम समझा देबै ये कोनो कोनो नहि जाइत नहि रहै एकर छियै बढ़िआँ काम इलाज धंधा हो करैत दिलचन अरे दिलचन बौआ सुन हाँ चाचा हौ ई कलावती एहन ठेसगर हम देखबे ने केलिए ई तऽ बेकार के जनानी भेलै एकरा तऽ मर्द हेबाक चाही हौ ने लाज कलावती? हे लाज ने लिहाज बाप कम से रे कम बाप। कह तऽ हमसब अर्धवयस में भेलहुँ या बूढ़े कहिले जे कहबह से कह कहै मतलब हमरे पाइ रखने छै 2 सालके बदले 4 साल एकरा पाछाँमे घुरियाइ छी आ ई जे छै कानी काटि काटि कऽ भगै आ जहाँ कहलियै कि हमरे कहै छियै गारि फजे देनाइ शुरू केलक एक दिना लेने रहे अहिना 200 टका 3 फेरा मारलकै आ 10 दिन दौगेलकै देबे ने करे आइ हम नहि छोड़लियै एक तऽ हमरा पाइके तामस रहए जे पाइ समय पर नहि देलक आइ हमरा बात कहल हम कहलियै हे कराम में बान्हि देबै 5 आदमी का गत्तर गत्तर दागि देबै आ एकरा अगिया मोगिया सब कहि देलहुँ हाँ नहीं बुझलक कि नहि? वएह राशि छै वएह राशि छै ई सब नहि होना नहि नहि तऽ चाही तोरा से हमरा ई कहै के यऽ जे तूहो सब कनि एहि पर पहल करहक देखहक तामस सबके चढ़ै छै आ जनानी द्वारा आइ जँ कोनो पुरुष रहितै तऽ भले ही हम पछड़ि जैतहुँ लेकिन आइ जे छलै से ओकर मुँह जरूर खखोरि अगर दितियै हम। महिलो रहतै चाची रहितियै तऽ ओकरा तऽ बस बस सिर- लेकिन सिर इहो खा देतियै। एते बधियल जकाँ करतै से नहि चलक चाही बड़ा फाँट नहि कनि चलै तूहो छै। सब दाब चाप दाब जे कम से कम जेठ के लिहाज कए के बजियौ आ जकर धारने छियौ अहाँके तऽ कहबे करत ओकरा आँय? ओ चाचा के पैसा- कहिया तऽ हाँ चाचा के बुझल ने? कहिया आ ताहिके बाद जे महिला बचतै तऽ ने मरद भए गेलै यौ ताहिके बाद बचतै ने तऽ एकरा खेत पर जे छै ट्रैक्टर चला देबै आ ओहिठाम 2 चमेटा देबो कनि। वएह वएह चाही जाइत जे उतारि देलक हमरा अङ्गनोमे ने छै ये मिरचैया वाली कनिया के छियै आवाजो ने चिन्है छियै घर से निकलबै तखन ने देखबै अरे जे के बा, छियै दीदी। से, हँ एना केना अहाँ आबि गेलियै कहियो नहि आबै रहियै से केना आयब हम से पहिले कहू हमरा तऽ भगवाने दुख देने छै चलू बैसू हम अपने बैसै छी ओहो हो हो गलती भऽ गेलै बैठू, बैठू। नहि नहि कोनो बात अपने घर छी तैं ने लऽ कऽ बैस रहलियै हँ हँ बताबू कथी भेल की हेतै ई घुंघरू बुढ़वा नहि छै हँ कनिया ओकर पाइ लेने छियै से की कहू बाप रे बाप हमरा तऽ जान पर के कनिया ठेका दे मोगिया मोगिया तक कहि देलक है बुझलियै नहि, ओकरा मुँहमे आँय? तमीज नहि छै घुंघरू बुढ़वा के बुझलियै एक दिन हम पुतोह लागबै से पुतोह से भीड़ गेलै झगड़ा करै लए ओहि बस बिट्टीमे ओकरा से के मुँह लगेतै अहाँ मुँह नहि लगबै सही छै बुझलियै बड़ा कमीज नहि छै खट्टा कनिया बुढ़वा छियै सुनू ने तऽ हमरे अहाँ पुते कमीज पेनते ओ बुढ़वा हाँ से बुझलियै। तऽ किया ने कमीज पिन्हा के एलियै अहाँ की कमीज कहू सिखा कऽ। हम तऽ पाइ धारने छियै तैयो कहलियै हन जे नहि देबन लेकिन गाँव समाजमे रहि कऽ जे नहि देबै पाइ से हाँ, हेतै तऽ से पहिले बेसियो कहू। दिन भऽ जाइ छै तऽ आँय? मोन अथी भऽ जाइ छै वएह भने ने। किया ने दऽ देलियै ये कनिया नहि छलै पैसा ताहि दुआरे नहि देलियै हन तऽ हम एहि दुआरे अहाँ लगमे एली हन जे नैहरामे मामा देने छथि पैसा आ रखने छी तऽ कनि हमरा दिअ ने ई बुढ़वाके लऽ कऽ फेक देबै अहीँके पाइ कनिया हम दऽ देब बुझलियै अहाँ की कहै छियै दुखियारी लए पैसा ये दीदी हमरा लए पैसा रहतियै तऽ आइ हम बुढ़ियासँ झगड़तियै अपने नहि खुद त्रिवेणी बाजारसँ टी वी खरीद कऽ लाबि कऽ घरमे कऽ लगा लेतियै देखियौ। आँय हमरा लए की कहब एहि बिन्दी कए सालके छै से यूज करै छियै साड़ी फटल पुराना यूज करै छियै माइएके घरके नहि आँय? अछि, सएह ने। एको रुपैआ नहि छै हमरा बुझलियै एतऽ तक तऽ खायके मोन करैत रहै छै कुछो कुछो तऽ हमरा लग टाका पैसा नहि यऽ आ बुढ़ियाके कहै छी जे टी वी हमरा लगा दियौ टी वी लगा दियौ सएटा पैसाके तहिया गहिया कऽ रखै छै बुझलियै हमर मुनसा बुढ़बा दुनूटा कमा कमा कऽ बुढ़िये लऽ कऽ भेजै छै आ एको टाका हमरा नहि दै छै आ हम एक हफ्तासँ कहै छियै हमरा टी वी चाही हमरा टी वी चाही नहि दै छै खरीद कऽ आब बतबू देखियौ वएह कनिया खातिर एगो एक चीज भिनसरसँ झगड़ा होइ छै घरमे सुनू ने टीवी खरीद कऽ नहि दै छथि अहाँ तऽ टीवी देखै लए कहै छियै आ हम तऽ दोसरके धारने छियै से हमरा बेज्जत करै छियै बुझलियै ने तऽ दुख अहूँके यऽ दुख हमरो यऽ लेकिन कनिया हमर दुख बड भारी छै कोइ अहाँके ए सुनू ने गैमे सबसे बेसी हमर देखियौ। भारी छै बुझलियै अहाँके तऽ आजू- कुछो नहि यऽ सुनू ने आजुओ बाजूमे ककरो जान पहचान अछि तऽ की कहै छै हमरा लऽ कऽ दिअ ओकरासँ लऽ कऽ धर। हम अहाँके दहीके दऽ देखियौ जायब हम हाथ बुझलियै जोड़ै ने छी आजू बाजू देखियौ, वाला हाथ अगर जोड़ै हमरा छी। देतियै पैसा वएह पैसा लऽ कऽ हम नहि टीवी खरीद लतियै अहाँके हम केहन एते बात, रहू कनिया, हम तऽ हम पता जाइ यऽ छी, हम बुझलियै? अहें से जाइ रही मांगै लए पैसा दू बुझलियै बेचारी हमरा कतऽसँ पाइ औतौ से अच्छा पहिले कह जो बुझली दुख ने? मोरा सो दुख तोरा रामा हो रामा वएह की करबै एहन कुलक्षणी हमरा नहि, आब ई पुतोहु भऽ बात गेल हमरा कहैए जे पड़त। सबसँ बात सुनै कनिया, छी हे सुनू की कहै छथिन हम कहै छियनि आब हिनका सबके ज्ञान प्राण भेलनि बुझ आबो हिनका सबके छै धिया पुता भैया भैंसुर लगथिन थोड़ा हटे के रहथिन ने की अरे कहै छथिन ठीक छै जे केओ लगबनि ताहिसँ नहि छै हमरा जे छै से माथा गरम भए गेल है आइ 10 दिन से हिनकर कनिया की करै छनि तऽ टी वी देखै लए जाइ छनि आ राति रातिमे 12 12 बजे राति तक देखते रहि जाइ छै आब ओ पुतोहुके लोक केना कहतै फटकारि के जे जाउत हमरा अङ्गना से जनमाला इहो बाटा दुखक ही गप। हिनका से हिनका जे एकरा सम्बन्ध अंगना यऽ चलि जाइ छै देखै लए यानी कि हमर पुतोह हिनका भरम लागल छै हमर पुतोह खिला जेतन ओहि टोला देखै लए हिनका घर हे भगवान तऽ हम चिन्है नहि छियै गाँवक हम पुतोहके नहि चिन्हबै ई फलाँ गंगनाके छियै एहनो कतहु भेलै जे सब दिन देखबै तऽ ओकरा तऽ पाछोसँ चिन्ह जेबै साड़ियोसँ चलियोसँ चिन्ह जेबै हिनके पुतोह देखैत रहै छै आब हम केना कहि देबै फटकारि के हिनका संगे हमर सामान टूटि जाय आ हम तबाह भैया छी सुनथिन तऽ हमर पुतोह हिनको तऽ पुतोहुए लगतनि तऽ हिनका तऽ सोचबाक चाही कनि डाँटि डबरि कऽ कनिया जे छै से अहाँके साउस आइ तक हमरा अङ्गना अयबे नहि कयल टी वी आ टेवा देखै लए लेकिन अहाँ की आबै छथि किया ई नहि किछु कहि सकै छथिन अरे हम केना कहिए तें ने हिनका पहिने कहलियनि आ जँ हिनका खराब लगतनि तऽ एगो हमरा टीवी नहि देखै लगतै। दुआरे हम एहन जब- संबंध किया तोड़ब जब हिनकर भाय छै बीकानेर में तऽ ई जे छै ससुरे के दर्जा नहि दऽ सकै छथिन ई नहि डांट सकै छथिन अच्छा सुनो तऽ आ हिनका नहि उपाय छै जे एगो टीवी लगा देथिन घरमे हँ? मैया गे मैया टीवी कोन ई भर का छिया भारी बात छै होगी। जहन एहन पुतोह हिनकर छनि एते देखै वाली छनि संतोख नहि होइ छनि तऽ एगो टीवी लगा देथु अरे टीवी 10,000 मे भेटै छै टीवी 8,000 हाथ जोड़ टीवी कऽ कहै 50,000 छनि हाथ जोड़ कऽ कहै छनि ई बात नहि बात थी ओहिना तऽ टोल मोहल के सबटा जे छै मौगी मुनसा हमरा कंठा चढ़ैनी या दूर दूर करैया आ ऊपर से इहो कहै छथिन तऽ ताहि दुआरे अपन जाथि आब जाइ छै ओकरा जे छै से केहन झोटा भर के पट्टा निकलबै आइ राति से नहि है जेतै। सुनो पैंचो खोंचो लए के एगो टीवी लगा देथुन आ नहि तऽ आब हम फटकारबनि तकर दुख जे करथिन तऽ अपन दुख करथिन पंजर है, खसा देबै इहो तऽ सएह बात छै हम घरमे टीवी किया लगेबै और हम बर्बाद रहबै आ ओ मौगी टीवी देखैत रहतै। तहन डाँट फटकार से हम विदा कए देबनि, समय से बेसी बस, नहि देखऽ देबनि। बहुत हमर नींद खराब भए बहुत जाइए, बहुत बुझलखिन धन्यवाद। ने? ताहि लेल दुख हेतै तऽ भरि पेट अपन खइहे तऽ अपना हिनका घरमे। हाथ जोड़ के कहै छलियै हँ। एकदम डाँट फटकार ताहि दुआरे हम चेते दक्षिया के बताबै। ओहो ने देलकै पाइ लऽ कऽ हमरा, हमरा तऽ किछु नहि फुराइए। हे की भेल? एना सुनू तऽ, एना आबि गेला बोल। कहू ने बगल में की, हमरा मन अपने दगद भेल घुंघरू है। चचा के जे छै से पैसा कौड़ी जे लए लै छियै आ दै जे नहि छियै तऽ ई नीक बात छियै? एगो चीज सुनू पहिले, ककरो शौख होइ छै जे ककरो पाइ हम रखने रहियै? अहाँसँ हम से पूछै छी। आँय, शौख नहि होइ छै, कम से कम अपन काम होइया तऽ ओकरो काम के देखियौ। जहिना अहाँ लेलियै तऽ वही हिसाब से ने अहाँ देबै एगो ओकर चीज पैसा। सुनू ने, अहाँके घूस दऽ कऽ पठेलक है जे जो एकरा उड़ा दिहै? हे, घूस हमरा कथी लए देतै? ओ बाजे रे, देखऽ बौआ टका लए लेलकै या नहि दए रहलै या, तऽ हम कहलियै हमरा मिलतै अगर तऽ हम कहबै, मगर ओकर पैसा दए दियौ। कथी लए? हमरा बुझाइए अहाँके घूस दऽ कऽ भेजलक है तऽ अहाँके जे फौजी बना कऽ भेजलक है तऽ हमरा फौजी के डर नहि छै से अहाँके अछि कि नहि अछि पता? हैं, उल्टे ले लेलियै अहाँके पैसा, सोचबाक- उल्टे सुनू फौजी आ पहिले। मौजी करै अहाँके छियै। सोचबाक चाही जे की कहै छै, कोइ लाचारिये ककरो पैसा रखने छै। आँय, अभियो गेल छलियै मिरचाइ वाली कनिया लगबै जे की कनिया ये, हमरा पैसा लऽ कऽ दियौ, बुढ़वा के पैसा फेंक देबै, आ तहन जे बुढ़वा बान बढ़ने फिरै छै तऽ हमर कथी करतै बुढ़वा? ए, भाव खा हम लेतै? फौजी ने जी बाजे रहे, 10 गोड़े के कहे रहे। भाव हमहूँ खा ओहि लेतै? जगह आबै रहियै तऽ हमरो अहूँके कहलक। कहलक आ है? नीक बात कहै छी तऽ नीक उल्टे बात हमरा से कहै लड़े छी। लागै छियै। 10 गोरा के कहलकै हन तऽ हमरो लग गाम में 10 गोरा हमर जे लेलकै, की कहै छै, 5000 रुपैआ आ 10 साल पर देलकै से बड़ नीक, आ हम जे आइ रखने छियै एक साल से पैसा तऽ की पर गेलै पूरा गाम बान्ह बन्ह, हमरा तऽ डर नहि छै, बुझलियै ने? ई जे करतै हम ताहि चीज से फरिया हे, देबै। ले लेलियै, आब कहै छै जे हाँ। करतै से करतै। ई गाम समाज में एना नहि छै। एना जब अच्छा। करबै तऽ काल्हि हमरा नहि देतै, ओ ओकरा नहि देतै, तऽ काम चलतै रहै तब ने अहाँके देलक तऽ अहाँके काज भेल यौ। आ मौगिया छियै, कहतै साड़ी खींच लेबौ? हे, आँय? ई बात दोनो नहि ओकरो पति के बोलना कभी चाही। दू शासन दुर्योधन छै, ना, दोनो पति के ना, चेर खींच ई सब बात नहि बोलना चाही। ओ से बुढ़ा के। कहलियै बुढ़बा के, तब एहन से बात गेलै किया बुढ़बा। तब सा गेलै तऽ नहि देबै हम, हमर साड़ी खींचतै ने तऽ अहाँ- हम नहि अहाँ देबै। घुरबै जे सुनू रहियै। ने, मर्द के बेटा छै कि नहि तऽ कहियो हमर साड़ी खींचै लए दुर्योधन दुशासन के केहन छै से हम निकालि देबै सेटा गर्मी। न ओ तऽ छै, हमहूँ मगर दोनो पति बनि बुढ़बो कऽ देखा देबै तमसा एकरा, गेलै बुझलियै या। ने? देखियौ घंटी चाचा के पैसा दए दियौ, एना नहि करियौ। घंटी चाचा के अहाँ बिसरि गेलियै, घुंघरू चाचा छै। हाँ, बुझलियै घुंघरू चाचा, ने? घंटी चाचा तखनी हमरा हाँ। मिललै रहे। हमरा नहि जरूरी यऽ ओकरासँ, हम नहि ओकरा पाइ देबै, कहि देबै जे कहलकौ हन गर्मी जे देखेबही तऽ हे गर्मी तोहर हे हे चुल्हीमे धऽ देतौ हमरो लऽ लागैया कऽ। अहाँ बुझलियै? भगेबै एहिठिना से, बुझलियै ने? से, अहाँके भगैके मोन यऽ तऽ भागि जाउ। जा जा जा। बाप रे बाप, आबे तऽ मजा चखेबै ई बुढ़ियाके। भुकि भुकि कऽ मरि गेलियै जे टीवी कीन दियौ, टीवी कीन दियौ, नहि कीन देलकै तऽ की हम जाइ छी अपन मर कनिया, नैहरा। देखो ई कोनो तरीका भेलै बेटी पुतोह के जे सास माय के बिना हुकुम से अपने मने चलि देलियै? कतऽ जा रहल छी? कतऽ जेबै, नैहरा जाइ छी। नैहरा? हँ। नैहरा किया जेबै? लोक नीक कहतै जे एगो टीवी के किया खातिर अहाँ जा रहल छियै? किया कि हमरा नैहरामे बड़का बड़का टीवी लागल छै, घरमे एलसीडी सब लागल छै, ठीक छै? आ एहिठिना तऽ एगो मोबाइलो पर आफत छै। कनिया, नैहरा में बड़का बड़का एलसीडी लागल छै, टीवी आ जे लागल रहे, तऽ नैहरा के जे छै से खुआ अमृत जे छै से बुझियौ पानि भेलै, तीत अच्छा। भेलै। अपन नमको रोटी अमृत समान होइ छै। नहि, कनिया। हमरा नैहरा के सामान अमृत भेलै आ एथौका छी की कहब। कनिया, बात मानू, अहाँ नहि जाउ। जहिया आब देखै छियै तऽ फोन करै छी आब दुनू नहि, दुनू नहि, बाप नहि, पुत के। नहि। आ तब हेतै तऽ पैसा होइ छै तब अहाँके खरीद देब। एतऽ जे नून तेल मिलबै छियै, पैसा हेतै, पैसा हेतै। एते दिन से जे हम की छै, बेदरा चॉकलेट दऽ कऽ हमरा फुसला फुसला के राखै छियै। कोन रुपैआ आब करम से मिरचैया नहि जा- वाली फुसलै वाली नहि यऽ, बुझलियै? जहिया टीवी कीन कऽ राखब तहिया हमरा फोन करि देब, हम चलि आयब दाइ गे दाइ। बुझलियै? आब हम नहि ये रहब। कनिया, ये ये ने सुनू सुनू, ये सुनू पहिले। सखी दाइ गे सखी दाइ। केना करै? अगर नहि खरीद देबै तऽ ई मौगी भागि जेतै, हमर नाक टिकट। कनिया, आब एते पर अहाँ उतरि गेलियै तऽ बैग चलू राखू आ चलू बाजार आ जेहन पसंद बाजार? हाँ। सही मे चलू। अब जेना तेना कऽ कऽ अहाँके हम मनके बात पूरा नहि करबै तऽ कुछ भी भऽ सकै छै। कहै छै कि जे दुनिया के रहै छै तऽ दुनिया से तऽ लोक हारि जाइ छै। देखियौ। अपन बाल बच्चा बेटी पुतोह जब हट होइ छै तऽ ओकर मन जे छै पूरा करैए पड़ै देखियौ छै। माय, हम कहै छी हमरा दुनिया जाय भाड़मे, घर दुआरके लोक जाय भाड़मे, टीवी रहतै ने तऽ मन लागल रहतै। चलू, हमरा तऽ नहि कहियो, हम टीवा टीवी हम जानबो नहि करै छी। अहाँ कहै छियै तऽ सुनै छियै टीवी, टोला मोहल्लामे कहै छै हमरा घरमे टीवी तऽ टीवी, आब केना टीवी, ओहिमे की होइ छै से। चलू कनि, अहेँ पसन्द कऽ कऽ लेबै। ठीक छै, चलू, जल्दी चलू। पैसा तऽ नहि हेतै तऽ चलू 2 बेर 3 बेर कऽ केनाहु कऽ दऽ देबै, चलू। गायमे देखियौ, आइ टीवी आबाके चाही। हँ हँ, टीवी भऽ जेतै, चलू। कहलहुँ नहि हेतै ने तऽ ओ नक्सुरका नहि छै, ओ ओहि चौक पर टीवी टीवी कहैत रहै छै जे टीवी के दोकान कान करै छै नक्सुर चलू के ने। दोकान। जतऽ जतऽ जेबै ततऽ हमरा माय गे खाली माय। टीवी के।